हेलो जी, नमस्ते, नमस्कार। आइ बहुते ब्लास्ट और क्या हंस यार। नीक गीत छै और काफी ब्रांड गीत छै, जेकि सिंगर प्रमोद गुप्ता और शूट भऽ रहल छै। सेटअप लागि रहल छै, देख सकै छी। या अपने के मुरली करे के लेल राजकुमार सर जी और सेटअप सब लागि रहल छै। डीजे के अभी जस्ट सेटअप और जे सेटअप सब अभी तक तैयार छै, लागि रहल छै। अहाँ सब देख सकै छी, अभी तऽ कुछ देर के बाद शूटिंग स्टार्ट भऽ जेतै। और गणेश सर छै, अहाँ सबसे सबके मिलबै छी गणेश सर से, जेकि ऑनर छै कंपनी के, गणेशा फिल्म्स के गणेश सर। हाँ, सगरे होती। कतऽ गेलै कुछ सर जी? हाँ, बाप रे बाप। वीडियो शूट करै छै बहुते नीक। और कुशेश्वर सर जी, या केना छै सर? अपन परिचय दियौ। ठीक छै, ठीक छै। ठीक छै ने? देखियौ, कैमराके सेटअप सब अन्हार है, कुछ नहीं देखाब सकै छी। और कैमरा सब अभी तक सेटअप पर लागि रहल छै, देख सकै छी। और लोकेशन ही रहलै वीडियो के शूट के। और सिंगर प्रमोद गुप्ता जी भुतला गेलै। कतऽ छियौ? एक कोइ से अहाँके मिला रहल छी कि तोरा मन नहि पड़ै छौ विदेशिया के, तोरा चाही छोरा मधेशिया के। म्यूजिक डायरेक्टर मनीष राजा जी। यौ सर, केला नुकाइ छियै? ओहि गीत के म्यूजिक डायरेक्टर मनीष राजा जी। मनीष, अहाँके चेहरा नहि हेतै गाड़ी में तऽ कामे नहि होतै। अभी लजा रहल छै, कहै छै डीजे के सेटअप मिलबै छै। देखियौ, नुकाइ छै। सिंगर प्रमोद गुप्ता जी अपन मेहनत देखा रहल आबे, देख सकै छी। ओ प्रमोद जी, सेटअप सब देख सकै छी। कुछ ब्रांड सेटअप सब छै और कुछ तऽ हल्का गीत सब छै, लगन मैटर। आदमी ब्रांड भले डीजे वाला ब्रांड के नहीं होते। लगन मैटर छै। और बहुते जल्दी फोटोग्राफर के लिए तेल लगावा। माँ जनक नंदिनी ओहो पर चलत म्यूजिक, माँ जनक नंदिनी चैनल और माँ जनक नंदिनी म्यूजिक, इहो पर चलत बहुत जल्दी। अपनो कभी सॉन्ग सब छै। कीबोर्ड ला सलाह पहिले। सेटअप सब कुछ गजब सेटअप सब छै, देख सकै छी। ऑपरेटर वाला डीजे के। और अहाँके मिला जा रहल छी। प्रमोद जी, अपन परिचय दियौ। हौ। लाल।